सब श्रोताकेँ नारायणजी मिश्रक नमस्कार। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ होयब आ स्वास्थ्य विभागक निर्देशक अक्षरशः पालन करैत होयब। आउ आइ एहि काव्य बैसारमे एकटा कविता सुनबै छी। कविताक शीर्षक छैक कोरोना पर। कोरोनासँ आक्रान्त क्रन्दन कऽ रहल अछि विश्व। वुहानसँ वेटिकन धरि बनल अछि मरचर। कोरोनासँ आक्रान्त क्रन्दन कऽ रहल अछि विश्व। वुहानसँ वेटिकन धरि बनल अछि मरचर। चूक भेल छैक चीनसँ भोगि रहल अछि समुच्चा संसार। मरकी बनि कीट असबार छैक मनुख पर। मुदा बहुत किछु भऽ रहल अछि फरिच्छ रसे रसे। चूक भेल छैक चीनसँ भोगि रहल अछि समुच्चा संसार। मरकी बनि कीट असबार छैक मनुख पर। मुदा बहुत किछु भऽ रहल अछि फरिच्छ रसे रसे। ई जे विकसित होयब आ बुझनिक होयब दुनू एके चीज नहि छैक। ई जे विकसित होयब आ बुझनिक होयब दुनू एके चीज नहि छैक। ई जे प्रशासनसँ निकगर समाधान छैक अनुशासन। ई जे पेटक बेगरते सड़क पर टौआइत असंख्य लोकक भीड़ भारतक ओकाइद पर लगबैछ एकटा दारुण प्रश्न चिन्ह। जरूरी अछि कोरोना पर विजय प्राप्त करब, मुदा प्रेम आ युद्धहुमे लट्टा-पट्टी करैत लोक नहि बुझि रहल अछि दूरहिसँ प्रहार करब। जरूरी अछि कोरोना पर विजय प्राप्त करब, मुदा प्रेम आ युद्धहुमे लट्टा-पट्टी करैत लोक नहि बुझि रहल अछि दूरहिसँ प्रहार करब। एहना सन हालमे जँ कोरोना हारियो जाय तऽ की हारि जायत मनुक्खक अज्ञानता? एहना सन हालमे जँ कोरोना हारियो जाय तऽ की हारि जायत मनुक्खक अज्ञानता? की फेर नहि आओत नव रूपमे सार्स, मर्स, इबोला चकमा दैत औंघायल मनुक्खकेँ? की फेर नहि आओत नव रूपमे सार्स, मर्स, इबोला चकमा दैत औंघायल मनुक्खकेँ? धन्यवाद।